जीजा कोन काम करो दीदी का? जीजा नून के फैक्ट्री में काम लगली है अभी दरोगा के पोस्ट पर। जीजा के है ना नौकरी छे। दीदी का हाँ। एगो बात पूछिया? आगे पूछ ना। तोरा तो बियाह भ गेलो। हाँ। हम एनाहिते सब दिन बकरी चले भाई कहत। बियाह करे के मन होइ छौ? जमान भेली रे बकरी सब दिन चलबै छियै। के सुन न, जे माय बाबू के एहसास भऽ जेतै कि हमर बेटी सियान भऽ गेल, अब जवान भऽ गेल, तऽ खुद तोरा लेल सोचथुन कोइ नीक घर वर देख के तोर शादी करवा देथुन। नीक घर वर में शादी जे भऽ जेतौ हँ तऽ तू नीक जकाँ रहबे। कनि देखी ने एम्हर नीक जकाँ गे, नीक जकाँ हे। आइ गे छोटकी, आइ हमरा बड़ मन करी कि मूँग के चोखा आ मकई आ गहूम के फेटल ओकरे बाद रोटी बनेती घर। खा खा खा। हमरो कभी ने था। चल चल खा। रे तोरा ले रे फेर ना हे आ फेर ना ओत्ता ओत्ता ले ले ना दूर छौ एत्ता लाके चलो ने एत्ता एत्ता एत्ता। ओइ छौड़िया सब लग चल, मन नहि लगै छौ तोरा तऽ देखै छियौ। ओकरा बकरी के बिना हमर बोकरा तऽ देखी के हे। एनी जाके बैठा ना। अने हमरो ढील हेर दे ना गे। बाप के नो कहै छै तोरा ढील हेर दे तो चानी में तेल मल दै छियौ आने चुल्ही में लगा दै छियौ। ए नीक हमरा बहुत ही नहीं छै के हेर देते गा। घूमला ढोंगला कहे। देखियौ बकरी के सकराते के सकराते नहाय छै केना के देह भव कहै छै। रबा के तेल दिन नहाय छै धार में। नहाय छै धार में। जरा हमरा बकरी चरा गे ना। बकरियो के नहाबै छै अपनो नहाय छियै। बकरी आ बकरी के देखी ना घेग लटकल है एकरे जाके बया पया है। चुप। या बकरी के महीने एकरा बकरी के घेग लटकल। हमरा बकरी के छोड़िया हाथे छी देख। एकरा बकरी के घेग लटकल छै गे। गीत सुना देबो ना त मुहे लटक जेतौ नीचा में। फिर ना हम त कहै छली तोरे एकटा घेग छौ रे तोरा बकरियो के। ए बकरियो के छै खेने छै ना रखने छै ना। तोर बकरी केना कहै छौ कहियो रे। ये ने मुंह त तोरा लगै छै गे। के बहिन के हम नहीं देखबै खोला, छलियै। खोला। खो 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 एकरा के मुंह काम नहीं देख पाया भगली आ, छै। जो ना, जो ना। हे रे सुन ना गे। हाँ बाज एक गप कहियो। बाज ना एक एगो के चारटा बाज। हमर बकरी चरबे न करै छै तोहर बकरी के बिना कथी लगे? हमरा बकरी के बिना। हाँ? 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 देखो मतलब में जब मुझे होता हमरे लग के एकरे देखी लफुआ कर बकरी माल दूध सब रही। हमरा बुझाइए तोरा बकरी से प्रेम भऽ गेल हमरा बकरा के। प्रेम प्रेम? हाँ। प्रेम? हाँ। प्रेम भऽ गेल हमरा बकरी से तोरा घेंगी बकरी। कहिया बकरी से जे बकरा छिया ए हमरा बकरी के दुश्मन छड़िया। कोई छै माथा में टीक न झोरा में बड़का सब के दीदी के एगो बात कहिया? अच्छा कहै छलिया। हाँ चला। दीदी गीत बात नहीं कहबै। कते गीत सुनबी जते कहबी ते हमर ढील कने ढील देख देबो कहीं नहीं। हाँ ताक देतो ताक देतो हम कहबो ना त ताक देतो सुनबी। बकरी वाला गीत गाबी भैंसी वाला? बकरी वाला कही। बकरी वाला पहले बकरी चराब आ पारा वाला जे गीत सुनेबी त जूते चप्पल चलत उ लोग तोरा। दीदी के अच्छा ले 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 हम एक जूता बात चप्पल बुझिए। नहीं बकरी वाला कहि। लोग माथा में टिक लगाए दाढ़ी में टिक रखे। हां जाओ त के नया फैशन छै जे दाढ़ी में टिक नहीं रखबै त केस में टिक और थोड़ी एक रखै तो छै। हीरो ना छे सलमान हां खान। हां त स्टाइल में रहबे। देखी तो हर दिन सब बुझै जो हम केहन छियै से। भाग गीत कहीं ना रे फिर ना। हमर ढील है ना तब ना। ए पहले गीत गा के सुनेबी तब की गबियो। हां 1 2 3 तोहर सिंह बड़ी है मस्त मस्त तोहर तीन बड़ी है मस्त तोहर कान बड़ी है मस्त मस्त तोहर नेंगड़ी बड़ी है मस्त हमर बकरा बकरी पछर पे गा। आहा हमर बकरा बकरी पछर पे गा तब मन लगेगा मस्त मस्त मेरा बकरा बड़ा है मस्त मस्त। सुनली गीत रे एगो और कह ना रे। एहि गीत के ना फराके छलौ ना पैंटे छलौ ना चलानी गंजिए छलौ। तो कोन गीत छलै गा? दोसर सुनो। अच्छा तोरा बकरी पर सुन गे छौड़ी हमर बकरा छरई जतौ। अरे मुछुली भरुआ ई गीत होइ छै रे। गे लाता फाइना देता फाइना लाता अब भऽ गेला कहीं के। गीत नहीं छै कते नहीं गीत छै मन से बना बना के। नहीं के गीत मन से छै बना बना के निम्मन फिल्मी गाना गो। एफएम लगाई ये एफएम से सुना जो एफएम हाँ से। एफएम से सुना। गुरुकुमा एफएम। हाँ हो ना गे बेटा गो ना तुझे गो भी छुरुक न गे। हाँ बस। कहीं ना रे जल्दी। तोरा बोले रब सुन गे छौरी हमर ट्रैक्टर चेहरी जेतो। केना करे मार तुम। ये ना छोड़ी, हाँ? की ट्रैक्टर बुलडोजर वाला गीत गबै छै। हाँ हम छी कलाकार। तो पागल लगे पागल होते ही जाए। देखै छी अखनी बकरी का नहा गेलो ले देखै छी पछाड़ी देखी। अरे कहाँ ने छै देखी? कहाँ लेके छथिए? धार में हमारा। कमला नदी में? हाँ। बाप रे बाप। तै खेत लटक गेलो बकरी। ए उ खेले छै के? खेले त एना कल छो ना है। एना हाँ हाँ हाँ। एना कल। हाँ हाँ रे बाप रे। चल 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 ले ले ले। हमरे पुछरा बा। जो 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 चल। एते बकरी नहीं देखाइ छै जकरा से प्रेम भेल छै ओकरा पर छड़प करा। तोरा जेने है ना खपटान तेने मालो भैंसी के बना के रख। आइ तो हमरो पर खंदी भाज दे दे बड़ बुड़बक छै ई बोकरा। के केहन है बकरी के दीदी के मालिक के छोड़बो ना करे। हमरा बुझाया तोरा से जे प्रेम भगल छले तोरा बकरी से से तोहर मुंह देख चिन्ह लेने छौ हमर बकरी। हमर? हां। हैं तू हमरा मुंह के आइ तक चिन्ह ले? ना। हैं त तोर बकरी के नाम हम चिन्ह गेलो रे। सब दिन तोरा बकरी संगे आबै छौ तू अपना बकरी संगे आबै छौ। ई घेघी घेघा जे है से हमरा बकरी के पीछे पाछू पाछू रहती है ना हमरा पाछू पाछू किया लो। हैं हैं तो सर्दी भेलो रे टीबी के बीमारी भ गेलो का भाग होने। गो बाबू गो टीबी के बीमारी हमरा बकरी के बताओ। तोरा बकरी के जते धिया पुता जन्मै छौ सबटा एकरे वजह से। भागा ना त बारने से झोंक देबो हम अब हो गया खई कुछो। हैं हंसै छी। हंसै छी। हमर बकरी एहन ओहन छै कमाल के बकरी छै। धन गो बस हमर बोकरा छौ ना धन तोर बकरी एते बियाय छौ। अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप। जाबे हमर बोकरा तोरा बकरी के ऑफिस में साइन नहीं कर दो ताबे कोनो बैल वृद्धि होय वाला उपाय नहीं छौ। जो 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 ओई दिन त देखने रहिए कि हां छरप छरप छरप। ए तोरा पे चढ़ गेलो आगे से चढ़ल छलु अब पीछे से चढ़तौ। नहीं नहीं आप नहीं चढ़ते। आगे से चढ़ल छलु अब पीछे से चढ़तौ। चढ़ता। हां देख दीदी एते बजने छौ न एकोटा बात एकर सच नहीं छौ सबटा बजलौ सबटा झूठे बजलौ। एकरा फेर में एक दिन देखै छी एक दिन देखै छी ओइ झोझारी में एकरा ये बकरी के कथी घेघी खसी है ना छागर के अपन बकरी जे उजर की धाय से पटकले पर चोरल। हां कखनो बोकरा एते खुश भेलियै फिर के बकरी के पटकले हमर बकरी पहिला के बकरी। सुन ना कथी कहै छै गे बड खुश भेलियै। जखनी प्रेम करै छै ने प्रेम बकरा बकरी त कखनो ऊ छड़बै छै कखनो ऊ छड़बै छै। रे बड़ी जोर ई कोन भारी बात लगल ना अंगे ये तो नहि बुझै छी तू अखनी तक। कथी बियाह भ गेलो तैयो नहि बुझै छै। की नहि बुझै छी बात? प्रेम जखन होइ छै त बोकरा बकरी ओकरा पर नहि छड़ब त ओकरा पर नहि छड़ब त कतऽ जेतै गे? अरे त तोहर बकरी निर्लज छौ हमर बकरी इज्जतदार छै। झोझारी में ले जाके पटकने रह ओकरा पूछे तै से तैये से तका घेघ लटक गेलौ। हां हां दांत काट लेने हतो तोहर बकरी। अरे समझ ले आले कहीं देर से ओकरो है तो खूब दांत काटना। समझ ले ना कहीं देर से समझ ले। हमरे बकरी दांत जे कटल का से अखन तक ले देखे नहीं हां। हां हां ऊ नहीं देखे के तोरा बकरी के दांत काटने हेलो ना तो ओकरो चार गो धिया पुता बकरी ऊपर से रह रे तोर बकरी तर में रहो। उ त धन मना कि हम समय पर चल गेलियो न त उ त साइन सिग्नेचर सब टा क के आ फॉर्म तरम सब पास क देने रहती नौकरी चाकरी सब भग लेती। हमरा के हाथ में सोने कथी के छौ? हां बात की के छौ गा? हमर बहन। बहन छौ? हमर दीदी है बड़का। बड़ चटल पटल लगै छौ। चटर पटर लगै छै तोरा की जाइ छौ रे? चटपटी जगह लग मन त चाट जाइ छै पिछुआरा के जीव में से पानी बहल लगै एकरा। हां गे ठीके कहै छौ ठीके कहै छौ। ए बड नीक बोल के तोर दीदी बड बुझै छौ लेकिन। हां हां वही हो गेल। जो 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 दीदी के साँझ बोले चल काम को भात जो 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 आगे चल जा। हां बकरी बाबे के त ना हमरा ठान चलब या। ए आ तोरा बकरी के घेघ पछकावे के हेतौ त हमरा दूरा पर ल के अभी हमर बकरी एके लथार में त पछकाइए देतौ। जो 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 कुछो छै ना त बोकरा छै। ए बुझली के ना माल में नै छै जुग जमाना के फेरी छै फेरी। ओ वना कला दे हमरा रे छागर किछ नहीं कर सके जे हमर बकरी त सब कुछ कर सके। ए जब तक साइन नहीं कर दो ना ऑफिस में तब तक त कुछ हेबा नहीं। चल चल चल।